जय श्री राम, जय छठी मैया। आइ जे विषयके हम बात करऽवला छी ओ अपन मैथिली भाषाके बारेमे अछि। मैथिली भाषा जे अपन सब मिथिलावासीके गौरव अछि, जे बिहारमे जे छै अत्यधिक बाजल जाइवला जे भाषा अछि से मैथिली अछि, जाहिमे अपन सब गोटेके गर्व होबऽके चाही। अपन भाषा, अपन लिपि, ठीक छै, जे किछु राजनेताके कारण ओ धीरे धीरे नष्ट भऽ रहल अछि। ओहिमे हम देख रहल छियै कि बहुत जे अपन मिथिलावासी अछि तकरा मैथिली बाजैमे जे छै बहुत मतलब कठिन आबि रहल हइ, मतलब दिक्कत जे आबि रहल छै जे मैथिली नहि बाजऽ चाहि रहल हइ। जे मानि कऽ चलू केओ जेना दिल्ली चलि गेल, बम्बइ चलि गेल, तऽ ओ मतलब मतलब विदेशी भऽ गेल, ठीक छै, ओ जे छै विदेशी भऽ गेल। ओ मैथिलीके बारेमे मतलब नहि कि जानि बुझि रहल हइ, ओ हिन्दी एकदमसँ बाजत, मतलब जेना बुझायत कि एकदमसँ विदेशी भऽ गेलै तेना। तऽ हमरा एकटा बचपनके बात याद आबि रहल अइ, जे मतलब जखन हमसभ गाँवमे छलियै। एखन तऽ मतलब हम तऽ फिलहाल 2020सँ बाहरे मुम्बइ रहै छी, लेकिन बचपनमे जखन गाँवमे रहै छलियै तखन अगल बगलवला किछु जे आदमीसभ दिल्ली जाइ छलैए 1-2 महीना लए, तऽ ओ जे 1-2 महीनाके बाद अबितै तऽ ओकर जे रुतबा रहितै, बाप रे बा, जेना बुझाइ छलै कि मतलब लन्दनसँ अयलैए तेनाहिते। हँ, मतलब हिन्दीएमे बजितै 1.5 महीना तक, मतलब 1 महीना गेल आओर 1.5 महीना तक हिन्दीएमे बाजल। हँ, आओर खासकर ई जे चीज, ई चीज मतलब कनि लड़कीमे ज्यादा पायल जाइ छै, जे लड़की जे छै मतलब कनिक हम फिलहाल लड़कीके जे छै ओहिमे अथी कऽ रहल छी, जाहिमे अत्यधिक मात्रामे लड़किए ईसभ चीज करैए, जे मतलब एकदमसँ विदेशी बनयके कोशिश, जे अपन भाषा जे छै। जेना एतहु जे छै, जेना कॉलेजोमे हमर 2-3 टा लड़की छै, जे हमरा पहिले नहि पता रहै कि ओ अपन मिथिलेके छै, लेकिन जेना बादमे पता चलल। तऽ हमरा तऽ देखियौ, हमरा तऽ कोनो ईसभ चीजके दिक्कत नहि होइए। हमरा तऽ 6 गो भाषा अबैए, जाहिमे हरेक व्यक्ति सङ्गे हम हरेक भाषामे बात करै छी। अगर अपन कोइ मिथिलाके मिलल तऽ ओकरा सङ्गे ओहि मिथिलामे बाजयके कोशिश केलहुँ, जे अपन आदमी अछि। आओर हम ककरो सामने ओतेक शरमाइ नहि छी, कोइ रहै, चाहे गुजराती रहै, चाहे मराठी रहै, ककरो सामने हम अपने भाषामे बात केलहुँ। ई नहि कि घरके कॉल आयल तऽ हिन्दीमे बजलहुँ, से सब नहि। अपन जे नियम अइ से नियम अइ, जे बचपनसँ सिखने छी से सिखने छी। अपन मातृभाषापर गर्व होबऽके चाही। ओहिमे जे किछु कॉलेजके लड़की सब छलै, जाहिमे पता नहि रहै पहिले जे अपन मिथिलेके छै, बादमे ओकरा सबसँ बात केलहुँ तऽ पता लागल, लेकिन मतलब मैथिलीमे बाजऽ नहि चाहै छै। कहत कि हाँ आता है मुझे। अरे आता है तो बोलो ना जी, हाँ शरम आ रहा है क्या? ठीक छै, तऽ ओहि सब चीज दुआरे हम रोस्ट ज्यादा करै छी ओकरा सबके। आओर हमरा सबसँ चिढ़ल रहत एकदमसँ, कैलाकि हमसब एकदमसँ ई सब चीजके तऽ अथी नहि करै छियै। भाय मैथिल छी तऽ मैथिलमे बाजऽके, अपन भाषापर गर्व राखऽके, हिन्दीमे ज्यादा नहि अथी करऽके। तऽ ओहे सब बात छै। तऽ ओसब हिन्दीमे एकदमसँ बजै छै, एकदमसँ रोस्ट केलहुँ ओकरा सबके। आओर ओहिमे जे छै किछु बाहरी आदमी सब जे मिलल, जेना रोडपर चलैत फिरैत, तऽ सुनलहुँ तऽ फेर ओकरा सबसँ बात केलहुँ। किछु एहनो अइ जे हिन्दीमे एकदमसँ बजलक, किछु जे अइ जे नहि मतलब मैथिलीमे अगर ओ बात कऽ रहल छी हम तऽ मैथिलीमे बजलक। से सब अगर घर तर पुछलहुँ कि कहाँ घर छै, तऽ ई सब बतेलक कि अपन मिथिलाके साइड तरफके अछि, तऽ अपन मैथिलीमे बतियेलहुँ तऽ ओसब मैथिलीमे बतियाएल। खास कर ई चीज जे छै लड़कीमे ज्यादा पायल जाइ छै। लड़की जे बहुत सारा चीज मतलब अइ जे मिथिलासँ दूर रहैए, ओ एकदमसँ मतलब मुम्बइ गेल तऽ एकदमसँ मतलब बुझायल कि मतलब विदेशेमे छी। हँ, आओर जबकि अपन भाषा सभसँ प्राचीन भाषा अछि, ठीक छै। अपना ऊपर मतलब एकदमसँ गर्व करऽके चाही, जाहिमे सँ माँ जानकी छथि, माँ जानकीके भाषा, कवि विद्यापति, ओहिके बाद उगना महादेवके जे अथी छै, कवि विद्यापतिके कारण ई बहुत प्रख्यात भेल छलै। ओहिके बाद की कहै छै, अपन मैथिल फिल्मके जे छै 3 गो जे छै राष्ट्रीय पुरस्कारसँ सम्मानित कयल गेल अपन मैथिली फिल्मके, जे बहुत अत्यधिक व्यक्ति जे छै मैथिली फिल्म नहि देखने हैत, ठीक छै, ओसब बात छै। ओहिमे मिथिलाके बहुत सारा एहन कलाकारके देखै छियै जे मतलब मैथिलीमे बजबो करैए, आओर बहुत सारा एहन कलाकार जे मैथिलीमे नहि बाजऽ चाहत। बाप रे, बड्ड डर लागत ओकरा सबके, मतलब जेना अथी की कहै छै विदेशमे, मतलब जेना ओकरा कोइ भूत पूजै अथी कऽ देतै, कोइ भूतसँ धऽ देतै तेना। हँ, ओहिके बाद फेर की कहै छै, 1-2 गो पर अबैत रहत अथी की कहै छै सजेशनमे, तऽ ओकरा बाद ऊपर कमेंटो केलहुँ तऽ ओ खाली कमेंटके की केलक, लाइक कऽ देलक, जवाब नहि देलक। ठीक छै, जवाब नहि देलक, लेकिन ओकरा कमेन्टके जे छै ओकरा लाइक कऽ देलक एकदमसँ। हँ, पुछलहुँ कि भाय मैथिलीमे केना नहि बजै छी? भाय मिथिलामे रहै छी तऽ अपन भाषापर गर्व होबऽके चाही ने। जेना दोसर राज्यवला सब जे कहै छै हिन्दी भाषी, अपना सब हिन्दी भाषी थोड़े ने छियै। हिन्दी जे छै राष्ट्रभाषा छै, हिन्दीपर गर्व होबऽके चाही। अगर केओ वीडियो बनबैए तऽ हिन्दियोमे बजाउ, मैथिलियोमे, जे अपन मातृभाषा ओहूमे बनाउ। जरूरी थोड़े छै सिर्फ हिन्दिएमे बजैके। अहाँके अपन मातृभाषा अइ, अहाँ अपन एरियाके जे छै अपन अथीके जे छै प्रस्तुत कऽ रहल छियै तऽ ओहि भाषामे बजेबै ने, अपन जे मातृभाषा अइ ओहिमे। ठीक छै, बहुत सारा राजनेता सब जे छै खाली हिन्दीमे बाजत एकदमसँ, हम देखलहुँ खाली हिन्दीएमे। हँ, बहुत सारा एहन क्रिएटर सब भी एखन बहुत आबि गेल हँ जे खाली हिन्दीएमे बतियात एकदमसँ। मतलब कनिको मतलब अपन भाषापर तऽ मतलब गर्वे नहि होइ छै जे अपन की भाषा अइ, अपन की प्राचीनता अइ। आ बहुत एहन माँ बापके भी गलती छै जे अपन भाषा नहि सिखबै छै, हिन्दीमे बजलक, बच्चा सिखतै कहाँसँ? अगर बच्चा बजतै नहि तऽ सिखतै कहाँसँ? कहाँसँ बुझतै कि अपन भाषा की छै की नहि छै? ओ दोसर राज्यमे जेतै, दोसरके भाषा भले सीख सकैए, ओकरा अबितो हेतै, बहुत लोकके अबितो हेतै। जेना हमरा खुद 6 गो भाषा अबैए, मराठी आबि गेल, गुजराती आबि गेल, हिन्दी, इंग्लिश, मैथिली आ भोजपुरी। लेकिन जेहन व्यक्ति रहल ओहिके सङ्गे ओहन बतियेलहुँ। आब अपन मिथिलाके अगर केओ भेट गेल तऽ मैथिलीमे बतियेलहुँ, तऽ ओहि बातमे शरम थोड़ी ने करऽके छै। अपन भाषा जे छै अपन भाषापर तऽ गर्व होबऽके चाही। लेकिन बहुत एहन लोक छै जे अपन भाषापर मतलब किछु नहि, बाप रे बाप विदेशमे छी। जेना हमरा कतहुसँ जेना मानिकऽ चलू गाँवसँ दोस्तके कॉल आयल, ठीक छै, तऽ हम सोचियौ हम बाहरमे रहै छियै तऽ हम मैथिलीमे बतियाब, आओर ओ जे छै कब आएगा दोस्त, कब आएगा दोस्त। अरे यार कब आएगा, क्या कब आएगा? हम तोरा कहि रहल छियौ ठीक छै अयबै, ठीक छै, हम मैथिलीमे ओकरा बतिया रहल छी। ओ जे छै हमरासँ प्रश्न जे पूछि रहल अछि ओ हिन्दीमे, ठीक छै, हम ओकरा उत्तर दऽ रहल छी मैथिलीमे, ओ हमरा प्रश्न पूछि रहल अइ हिन्दीमे। बुझि लियौ, मतलब बाजऽके चाही तऽ हमरा, लेकिन हमरा कतहुसँ जेना गाँवसँ कॉल आयल चाहे कतहुसँ, तऽ अपन मिथिलाके साइडके जे एरियाके रहल व्यक्ति ओकरा सङ्गे मैथिलीमे बतियेलहुँ, जे अपन भाषा अइ, ठीक छै, अपन मातृभाषा अइ, ओहिपर तऽ हरेक व्यक्तिके गर्व होबऽके चाही, एना तऽ नहि छै। ठीक छै, तऽ ओहि सब चीजके कारण अपन भाषापर ध्यान दियौ, आओर जे केओ एहन व्यक्ति छथि ओकरा टैग कऽ दियौ आओर ओकरा कहियौ अपन भाषा सिखबियौ। ठीक छै, आओर जे माय बाप छी, जे आइ काल्हिके माय बाप छी, ओहो अपन भाषा सिखबियौ। जे अपन भाषा सिखतै तखने ओ आगाँ बढ़ि सकैए, अपन सभ्यताके बारेमे जानि सकैए, अपन संस्कृतिके बारेमे जानि सकैए। ठीक छै, अपन संस्कृति जनतै तखने ओहि मिट्टीके बारेमे बुझतै कि ओकर महत्व की छै, वरना नहि बुझतै। ठीक छै, आब अहाँ इहे देख लियौ, अगर केओ तमिलवला अगर जेना मानिकऽ चलू महाराष्ट्रमे हरेक राज्यसँ व्यक्ति अबै छै, अगर जेना कोइ तमिलवला तमिलके मिल गेल तऽ तमिलमे बतियाएल, कन्नड़वला कन्नड़के मिल गेल तऽ कन्नड़मे बतियाएल, मराठी तऽ मराठीमे खास बतियेबे करै छै, कोइ दिक्कत नहि छै, गुजराती अगर गुजरातीके मिल गेल तऽ गुजरातीमे बतियाएल। लेकिन अगर मैथिल मैथिलीके मिल गेल तऽ मैथिलीमे नहि बतिया चाहत, ओ बतिया चाहत हिन्दीमे, एकदमसँ विदेशी। हँ, हम बाहर रहते हैं मुम्बई, समझलियै, से सब तऽ ओ सब चीज हमरा तऽ कनिको पसन्द नहि अइ। तऽ हम जे छै ओकरा आदमी सबके रोस्ट कऽ दै छियै, रोस्ट कऽ दै छियै तऽ हमरा तऽ बुझिते छियै एकदमसँ मतलब एकदमसँ चिड़चिड़ रहत हमरा सबसँ। हँ, आ खास कर ई जे छै लड़कीमे ई कीड़ा ज्यादा पायल जायत। लड़की जे अइ लड़कीमे, लड़का तऽ बतियाइयो लेत, लेकिन लड़की जे अइ आ कएगो लड़कोमे कीड़ा रहत, ओहो नहि एकदमसँ बतिया चाहत। हँ, अरे भाय कतहु जो अपन भाषापर गर्व कर, अपन भाषा भूल नहि, जे तोरा पहिचान दिलेलकौ, जे तोरा अथी दिलेलकौ, कतहु जेबही तऽ तोरा बिहारिए कहतौ, मिथिलाके कहतौ, तोहर क्षेत्रके कहतौ। ठीक छै, ओ अपन भाषापर ध्यान दही आओर सभ भाषाके सम्मान करी। एहन किछु नहि छै कि हिन्दी नहि, हिन्दी अपन राष्ट्रभाषा छै, ओकरो सम्मान छै। लेकिन अगर अहाँके मैथिली छै तऽ मैथिलीमे, अगर भोजपुरी बजै छी तऽ भोजपुरीमे, मगही बजै छी तऽ मगहीमे, लेकिन अपन मातृभाषामे बाजऽके, ई नहि कि नहि बाजऽके। आ बहुत एहन कलाकार हम देख रहल छी एखनो मिथिलामे जे हिन्दी बाजैके कोशिश कऽ रहल, कुछ हमर आस पड़ोसके क्षेत्रके जे छै राजनेता नया नया उभरि कऽ अबैए, एकदमसँ हिन्दीमे बतियात, विदेशी बनऽके कोशिश करत। अरे भाय विदेशी कैला बनऽके कोशिश करै छै? हँ, ज्यादा विदेशी भऽ रहल छी की रे? अपन मातृभाषापर गर्व कर, अपन मातृभाषा बाज। हँ, से सब ने हिन्दी बाजत, हिन्दी। ओहि दुआरे एकरा सब एहन एहन आदमीके एतऽ ठोकाइ चलै छै इहे सब कारणसँ। चलू एहन कोइ बात नहि छै, लेकिन अगर नहि सुधरल छी तऽ हमर वीडियो देख कऽ सुधरि जाउ। बाँकी सबके जय श्री राम, जय छठि मैया, जय जानकी माँ, नमो बुद्धय, जय हिन्द, जय मिथिला बिहार, जय मैथिल, जय मिथिला।